आओर हमर समाजक संरक्षक आइ उपस्थित नहि छथि, तऽ हिनकर मैसेज पढ़ि कऽ सुना दी। हमर सबके मुख्य विशेष विशिष्ट अतिथि छलाह है संतोष कुमार झा, IRTS Konkan railway के ओ चेयरमैन छथि। कोनो कारणवश ई मिथिलामे काव्य संग्रह लिखला है, हुनकर पुस्तकक आइ विमोचन छनि दिल्लीमे। तो संतोष झा जी सेहो हमरा मिथिलाके एकटा बड़ पैघ विद्वान सपूत छथि। प्रिय मैथिली मैथिल भाषी मिथिलावासी स्नेही लोकनि, हार्दिक अभिनंदन। मिथिला समाज गोवाक स्थापना दिवस पर बहुत बधाई आ खूब रास शुभकामना। हमरा जानि कऽ अत्यंत प्रसन्नता भेल जे एहि अवसर पर मिथिला समाज गोवा द्वारा विभिन्न प्रकारक सामाजिक कल्याणक काज तथा रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमक आयोजन कऽ रहल अछि। कार्यक्रम उत्कृष्ट सफलता हेतु पुनः शुभकामना। संतोष कुमार झा, IRS अध्यक्ष एवं प्रबंध निदेशक, कोंकण रेलवे, भारत सरकार। दोसर संवाद, हमर सबके मिथिला समाज के संस्थापना के दिन से हर रूप में गार्जियन सतीश चंद्र ठाकुर जी संरक्षक महोदय, हम एज ए अध्यक्ष हुनका लेल बहुत रिगार्ड रखै छियनि, जाहि तरहक हमरा सबके हर स्तर पर सहयोग कला है, खासकर मैथिली आ मिथिला के लेल शुरूसँ समर्पित रहला है। आइ ओ 82-83 वर्षक अवस्थामे छथि। पशुपतिक स्थान काठमांडूमे अखन प्रवासमे छथि, लेकिन हुनकर मैसेज अहाँ सब लग नहि पहुँचायब तऽ किछु कमी रहि जेतै। एतय पशुपति आ सीता के धरती पर बैसल मिथिला के जीवंत ऊर्जा के याद अबैत अछि जे हम सब हर साल परशुराम या गोवा के भूमि में सृजन करैत छी। जेनाकि हम सब अपन मिथिला समाज गोवा के 13म स्थापना दिवस मना रहल छी, तऽ अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। ई वार्षिक उत्सव आशा गौरव के संदेश अछि जे आगामी पीढ़ी के लेल अपन विरासत के सुरक्षित राखब। एतय तक कि हम सब मिथिला से दूर रहैत छी, आयोजन हमरा सबके याद दियाबैत अछि जे दुनिया भरि में हजार मिथिलांचल पनपैत अछि। हमर आबऽवला पीढ़ी ई विरासतक भविष्य में आगू बढ़ैत रहत। ई आयोजन और ई स्मारिका खाली एतय गोवा में ही नहीं, बल्कि जहाँ जहाँ ई समृद्ध साहित्य और परंपरा के टुकड़ा पहुँचै छै, हमरा सबके बीच सेतु बन जाइए। व्यक्तिगत अनुभव आ प्रयास के एहि पन्ना सबके माध्यम से पढ़ैत काल हम चाहब जे अहाँ सब गोटे मिथिला मैथिली के लऽ के जराबैत आ आबे वाला पीढ़ी के बाट के रोशन करैत छोट बड़ लोक समूह द्वारा एक रंग राखल गेल एहि प्रेम के श्रम के ताली बजाबी। मैथिली आ मिथिला कोनो भौगोलिक आ मूर्त वस्तु नहीं अछि, ई गौरव और अपन होए के भाव छै। आधुनिकता के साथ तेजी से बदलत दुनिया में अपन जड़ के फैलावा और जीवित राखे लेल प्रतिबद्धता और स्थिरता के भाव छै। पनपनाइ और फैलनाइ अहाँ आ हमरा हेतु क्षेत्र के अतीत आ वर्तमान के बीच मजबूत आ जीवंत रखबाक आवश्यकता अछि जे मिथिला के आबे वाला पीढ़ी के लेल। सतीश चंद्र ठाकुर, संरक्षक, मिथिला समाज, गोवा। धन्यवाद। आब अहाँ सब मैथिलानी नेना भुटका सबसे आग्रह करबनि, सबसे पहिने प्रस्थान करथि। अल्पाहार के व्यवस्था छै एहि गेट के बाहर में। पहिने सब धियापुता आ मैथिलानी सबसे आग्रह करबनि जाइत। अभय कुमार जी आग्रह जे कनि गाइड करियौन। एकर बाद हमर सबके मैथिल समांग, हमर सबके पाहुन सब जे छथि तिनको सबसे आग्रह जे अल्पाहार, तऽ पहिने हम आग्रह करबनि महिला सबसँ आ धियापुता सब।